के दैया अर्जुनमा बुझाइ है। अरे भाई दीदी घरे अबिते मातर जतरा बनि गेलै। कुरफुटा कथी भन भनाइ है? केना है? ठीक है? ठीक है ठीक है। अहाँके केना है? हमरो मस्त दनदनाइ छै। कैला दौड़ल दौड़ल अबै छी दीदी घरे? काम है कनिका पैसा लिए आयल छी जीजासँ। भाई कहा ना केना है? गुड़िया। हाँ भाभी। किया कथी भेल? के छले ओ ये? हे कहाँ के छलिया तऽ उ छोरा अखन ते भगले से आगे तऽ खाली छौड़े मरदा पर ध्यान नहीं हब। कि मां गे गे हमरे ही उनटा ला डांटे है। डांटू नहीं तऽ अहाँ जे जे कहै छियै। आया जे से आके हम कथी ऑन कह देलिया? तऽ अहाँ हमरा कथी के कहब? लाउ छिपा जाइ छी धोइ ला। गई तो या गई गई तो आँख के देखल हमरा गाल नहीं लागत है। ई सब दिन की करब पर लागल है नहीं लागल है। गे कतऽ जाइ छै? कैला तोरा कोन मतलब हो से? गे कैला ऐंठ के बजै छै? तऽ तू हमरा कैला पूछै छे? बैठल बैठल खाइ छै ने तऽ तू चुपचाप रह, बुझले भैया? बाप रे बाई कते छौरी ऐंठल भऽ गेलै पता न हब हमरा। गोर लगै छै। खुश रहू। कतऽ एलियै बाबू? एलियै कनि काम समय। कोन काम बाबू? केहन काम? अहाँके कहवला बात नहीं मम्मी जी, जीजा से काम है, जीजा के कहबै। जीजे के कहवला बात है बाबू, एहन कोन काम हब? माय अहाँ बैठल छी आराम करू ना, कहै छी ने हमरा काम है जीजे से। बज्जर खसो धऽ कऽ केकरो पूछै छी तऽ तेना हमर बोली काट करि जाय तेना बुझाइ छै। बेकार लाम एकरा सुन के ओहि छौरी के एकरा सबके टोकि दै छै, हम नहि टोकबो। माथा के नहीं दबो ना, छाती के दबो ना। मारे देबू, मारे देबू हम। बुझले के कोई फुटा खाएगा सब दिना के ढाठी धइ न हबई। भोरे पराते राम राम लोग करे ई दारू पी का नहीं घोट मारबे तो सांस नहीं लिए दे। नहीं लिए तो तो बढ़िया रहतो, बुझले के नहीं? सांस तोरा नहीं लिए तू तब तब हम चैन के सांस लेब। माची लगे गे। मोची तो मुंह में होय के तो जाकर मुंह तो तू जाकर कोई फुटा के केहन भग क्या गेलिए? पंखा के चलाना। मुंह बंद कर। गोर लगै छै। खुश रह, खुश रह। गोर लगै छै। नहीं लागे हन के गोर बैठ। के रे? कैला ना पी का पी का के छै बौआ? हम छियो अर्जुन। आँखों नहीं सुधाई है। हमर सार रह। दोसार नहीं पचियो नहीं समरियो त कैला ओते पी लै छै। सार पूरा खानदान के पूरा पी लेबो हम। देखै छी के देखै छी केना बात है। हमरा खानदान के पी जत, हमरा खानदान से तो तोरा के खानदान के गोर धो न न हम। कही दे कनी चली रुपया से देना। चुप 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 रुपया कुछ नहीं। हट हट कर। के ला खा बा खा। बड़ा आराम करो, हम लाबे छै दूसरा की दारू। चुप चुप चुप। आबै छी हमर भाई के भूख लागल, भात तक के आबै छी तोरा तब लात दे। भात सार के निकिया भी लटल है, सार के गुंडा किया गुंडा। गुटिया गे गुटिया गे कहाँ है ई छौरी? गुटिया गे गुटिया गे। हाँ गे। निकालो बाहर। कथी वाला? नहीं जेबही स्कूल? स्कूल नहीं जेबै, हमरा माथा दुखाइ है। तू झूठ केला बोलै छी? तोरा माथा दुखाइ हौ? झूठ केला बजबै जो ऐसे। नहीं जेबही तू? नहीं। हँ डमरू काका हौ, तोर बहिन नहीं जाइ हौ स्कूल पर ह। कथी है? तोर बहिन नहीं जाइ हौ। केना नहीं जाइ छी गाय? माथा दुखाइ तैला। तोरा खाली माथा दुखाइत रह, मारबो कान में हम झुनझुना देबो कान। माथा दुखाइ त हम नहीं जाइ छी, के माथा दुखाइ रहे छुट्टी मारती छियै। कथी के हल्ला है आई? पढ़ नहीं जाही के। कैला? छमकी आइल है बाजार। आया ई कथी है? तरबूज ले लियै बारी में से मारबो तरबूज तरबूज मुंह कऽ देबो हम के तरबूज। माय, हम कथी तरबूज है? हां हम कथी कदीमा है त चीर के छल तरकारी कर। है पढ़ जैती कि नहीं जैसे कहू ना। अच्छा ठीक है जो ना वानी तैयार आबै छै। की मन में हो गए? नहीं जेबे, हमरा माथा दुखाइ। माथा जो गे जो बउआ। नहीं जेबी हो, ई नी बहाना मारने हो। देखै छै भैया केना बाजी है। जो जो बउआ जो। जो नहीं जते हमर बहिन आई पर ह। कैला नहीं जते? पास्ता बना देने छी नाश्ता खा के जते पढ़ कहियो ना। कैला के जगह मारबो तब राख धो लेबे रास्ता पस्ते नहीं बनेबे से। ये करै छै जो घर रे रे बहिन के घर में संदूक में बंद क के हम जाइ छियौ जो, नहि जो। जेबही गाय चलै खिन तो कहै छियौ स्कूल में तऽ बैठले रहबे गे बउआ तोरा जी का बुद्धि नहीं एकरा एकरा दिमाग में गू भरल है गू जो ओकरो कहियो ना जो जो चुप ले कि नहीं चुप ले तू ओकरा माथा दुखाई तोरा माथा दुखाइत रहे त केना भेमियाइत रहै छै गिदिया अब हमरा पर भड़कै छियै अच्छा ठीक है जो जो गे बउआ जो जो न त ये तू कथी करै छै जो जो कर से एकरा तो ई जे नोचबै कि ने घर रहो आर हम माथा दुखा देबा के हम तू ओकरा केला कर माथा दुखाई ओकरा कहलियो आराम कर जो जो आराम नहीं कर जो भैंसी नमाय हम नहीं नहीं अबे भैंसुरा माथा दुखाई गई नमाय अरे भैंसी ने देख जे हर पटाइत रही केना तो तू अपने से नहाया बना जाना आ तू ने जेबही नहीं नहीं पर रह गेल ने भैंसी नमावा जेबा त कथी करबे नहीं तब रही सुखटीपुर वाली तोरा यहाँ करैत की तब रही उ झगड़ा करै तोरा तऽ पचका देबे नहीं करी हंडी जी के जाइ छी हम अपने नाम पर भैंसी के अर्जुन आयल केना हम चल जी पड़ला हमरा ताकती तऽ हम भेटबे नहीं करबै जीजा एनी ताका ना दुबई यहाँ एक ठीक कर ना कौन है किराना दुकान खोलिए बुझल हा हाँ आ बिजनेस जे बढ़ती ना तो होलसेलर कह देबै अच्छा तऽ ओहि दुआरे कहलियै 10,000 देता तऽ लगानी कनि लगा देती बेसी हमरा से 10,000 रुपया लेबा हाँ सार कथी सोच के तू हमरा से मांगे छ हम कमाइ छियै ए सार कमाइ नहि छै तऽ सार तू थप्पड़ केला मारै छै कहीं ना नहीं है ढौआ तब बुझा सारा कह गया देखी कथी में लागि गेली हम अबै छी अबै छी हम जीजा बैठो ना अर्जुन देव सार नाइफ के रे रे कता अबै छी अबै छी रे त कता आबै छी आबै छी अखन त तू जाइ छे अबै छी अबै छी रे कता त छी गाम पा अबै छी अबै छी रे आबै छी आबै छी के नंगरी कता से आबै छी कहै छु ने अबै छी अबै छी देखी चलि गेलै कुछो कहबो नहि करे खाली कही आबै छी आबै छी बजर खसाई सन कल ही बजर खसल के कर हम मुंह देख लेलिया से भोर भर दिमाग खराब भ गेल हमर जा ई केना तऽ सेट के बैठल है अहाँ चलते ने हम स्कूल छोड़ि देलियै बाहुबा के दैया छौरी के करी है कथी करी है एगो बात कहू अर्जुन अहाँ जहिया आयब ने तऽ हमरा से भेटब किया अहाँ बगैर हमरा नहि नीक लगैया हमरो अहाँके जैबते मात्र देख लेलियै तऽ हमरा दीदी घरमे रहबे नहि करै छला मन तऽ करै छल कखनी अहाँसँ भेट लू ये हम बेसी देर नहि रहब हम जाइ छी ये केनी के हाय सौतिन के नजर पड़ले तऽ करी केना कतऽ घुमै छै दीदी नहि कतौ केना छै केना हो जीजा आ बौआ सब सब कोई ठीक रे बौआ तू केना से पहिने कह न बड़ छौरी के लऽ के आबै छै चौरी में ए दीदी कहाँ हम लऽ के अयली आ चौरीमे हम दऽ के अबै छली तऽ ओ हमरा बैठा लेलक कनी आदमी के देखो के ने अजा पजा में बैठो बुझलिए उ लड़की बड़ खराब है कि आँय नहि हम तेहन कुछो नहि हम साली समझ कऽ हम बैठ के दू शब्द बतियाए लगलियै ए हम नहीं देखलो करै छलियै से मुँह मुँह निकालियै ठोर पर छलियै अथी फँसि गेल तऽ एना के नोचि देली हम अपन हाँ से कहै छु भाई एनी ओनी नहीं कर दीदी घर आयल छै दीदी के इज्जत बतबी बुझली नहीं हाँ हम पूरा मार मर्यादा रखने छी अपना दीदी के हाँ तऽ एहने के रखने रह सार बेटी के हम देखे के आब रास्ता काटि देबै हाँ ठीक है जा हमहूँ चली दीदी कतऽ जेबै तू तू कतऽ जाइ छै हम कनिका काम से जाइ छियै कतऽ हे भगवान तू जो ना घर दीदी ला हम अबै छी जो जो मम्मी गए हमरा ट्यूशन पढ़ा ट्यूशन पढ़ा हाँ त खैबो नहीं कैले गे कथू कथी भऽ गेल अभी तऽ खा लेबै गे मामा बिस्कुट लऽ के आयल तोरे पसंद के खा ले ना मामा आयल है खाय मामा मामा अइले कखन तू पढ़ऽ चलि गेल तखन तऽ अइलो कनिका देर बाद छिते हौ कतऽ है गेलो घूमऽ मनी में तू जो ना ट्यूशन हम नहीं जाबू ट्यूशन पहिले जाइ छी हम अपन मामा के भेंट करब अरे तऽ पहिले पढ़ि के आ ना तब जइहे पढ़ जरा बात कर दे पैसा मजे छोरी कतऽ लटकी भऽ गेल देखी केना फेक देलकै विद्या के गाय मामा के बोलाय ने लै है नाश्ता नहीं हो खाइ ले गुड़िया गे गुड़िया कतऽ चलि गेलै किया ने गेलियै चढ़ गिरो तऽ गुड़िया पहले ओतऽ चिकरै छी कहाँ छौरी एक दू घंटा पहिले घर से फुर्र भऽ गेल हब कतऽ गेलै यऽ पढ़ा नहीं गेलै या तऽ कतौ घूमि गेल होतै ना छौरी सब ला जेतै यऽ कहै छलै माथा दुखाइया माथा दुखाइ छलै पढ़ जाय तखनी मात्र पढ़ाई के टाइम खत्म भेलै कि ओकर माथा सब खत्म भेलै दुखनाइ अच्छा ठीक है कोई बात नहीं धिया पुता है ओकरा पर नजर नहीं दही चल हाँ बउए है कथी भेलै भैया कतऽ गेल छलियै गए नहि कतू के ये झूठ के लबै छी ओते कतऽ गेल छलै कहियो ना ये हम कहै छी कतऽ गेल छलै से कतऽ कतऽ कहू कह न कतऽ गेल छलै अर्जुन माँ के गोदी में सुतल छलै कहतो लाज लगैया हमरा तर जो हे एहन बात नहि बाजू हे सती चोरबा जे जोर से आइ गे कहै छली कतौ नहि गेल छलियै हम कतौ नहि गेल छलियै कि हम घूमऽ गेल छलियै तऽ वही छलै बैठल तऽ कहलकै ए बैठा ना बैठा ना तऽ बैठ रहलियै कनि नहीं गलत ये बैठल लगा अर्जुन माँ के हमर भाई कहलक हमरा नहीं हो भैया फंसबी गई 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 सौतीन गई चोरबा जे जोर से भाग आँख के फला में पड़ै छी हम। असली बात कहे तऽ नेप ढारे छै गए सौतीर के बेटी कथी नहीं गेल है तऽ केना कहतै गेल है उ सर लुच्चा है हमर बहिन के कोनो गलती नहीं हमरा मालूम है बुझले चुप के चुप गुड़िया जो घर में जो जो घर में वो सर के हम देखबै छियै हय कथी देखेबी रे चाटी वाला तोहर बहिन ना तोरा बेच के खा बेच के खेते हमर बहिन तो चुपे रह सौतीन के बेटी सर के जते देखबै ओते सर के चदरा फाड़बै और सर के ओहने छोड़ देबै भोटी चढ़का देबै हम ओकरा एहने बुझै छी हँ? जो ना दोसर के चादरा कारण फाड़बी अपना घर में अपन बहिन भले ना हो हम नहीं बजबे कुछो ना तो बजर खसो हमरा घूर के हमरा पीटे लागत भाग सारा ते मुश्किल से भेटली है बैठली है तहू में दीदी हमर देखे लेलकी है कहूँ कहि नहीं दे हैं कथी कहते ओकरा से थोड़ी हमरा मतलब है हमरा से ओकरा थोड़ी मतलब है सर जत्ता भेटू बत्ती का सर के हम चीर देबै कथी बुझा कथी ए ए कत्ता कथी है पाहु पाहु ए पाहु ए कथी भेला हैं तू हमरा बहन के अकेला हमरा बहन के तू बजैले है कला सर मार देबो ए पाहु कथी बजै छी हमरा गुड़िया के अकेला टोकले पहले ढंग से बात कर रहा करे टोकल हिया कता टोकलपुर वाली केना कहै छलौ हय कथी कहै छलू रे सार केला ओते धदियाइ छै कहै छलै जे बोलू अहाँके बहिन तोरा जरे बात करै छलै कैला करै छलै ई बात आब सार तू हमरा टोकि देबी तऽ हम सार तोरा नहि टोकबौ ऊ टोकल के कि सर तू टोकल हिया तू तू टोकल हिया पूरा डॉनगिरी निकाल देबै पूरा डॉनगिरी पूरा डॉनगिरी निकाल देबै पूरा डॉनगिरी निकाल देबै कथी बोलै छी आय बोलू अपना आप के हम खेसारी लाल छी खेसारी लाल छी पाद खान छे तो पाद खान छे कौन बाप बच्चा तो से कहता रंगदारी करता है हमारे गांव में आकर नहीं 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 मी से मिस्टेक हो गया सर के बाद फोन टक भी नहीं कथी बुझै छी सर बाबरी बढ़ल ने छै यो हटका बुझै छी हम अपना के हीरो छी रे हीरो छी कनौसी पेने आ कान छदै ने मौगी रे मौगी छै जीजा उठ ना उठ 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 ना उठा उठा के मारबू उठा उठा के मारबू कथी बुझै छी हैं कथी बुझै छी तो हमरा बहिन के आबै अथी कर जिस जिसका जिसका हमरा भाई के क्या है कथी है है कथी है है जा अखने हम कपार हम दू भंगारे करै छियै हाय हाय त तू केला मार छी ए बुढ़िया भागले कि नहीं भागे सर के मार देबै मार देबै कथी बुझै छी हैं छोड़ दो तोरा भाई के चल वानी चार हाथ रे वाली बौआ रे छोड़ दे छोड़ दिउ केना कऽ, केना कऽ छोड़ दिउ से कऽ तऽ बुढ़ियो। रे बौआ रे, रे कर कुटुम एना मारबी तऽ टोला के नाम हंसी नहीं होता। टोला के नाम कथी हंसी करियो? ई सर जे हमर नाम हंसी करियो से हैं? कथी कर कौआ? हमरा बहिन के जिसकावे चला कोरा में कह देना बैठा चल कोरा में मार देबै हम आइ। नहीं मारबी रे। के तोरे के हौ? देखी ना सर हौ। हमरे सारा सर के हम तबाह कऽ देबै। केना मारै छै? हमरा बहिन से बात करै छलौ, कैला करतौ बात? केला कल के बात? रे तऽ टोला पड़ोस में तऽ बाते कर लेलके तऽ कथी भऽ गेली रे? कैला आ साली होती ना। हाँ साली। कोन सर, कतऽ के सर हैं कहलक? ए, हल्ला नहीं करा। कहे रे सार, रे सार के हम केकरा बजलिया आय? तबाह कऽ देबै हम। बोल रे सार। ये तो मारबे कर गई हमर भाई के मारने हम। जुत्ता सुंघाबी तब उठतौ। चल चल चल, आज दिन से केकरो नहीं नहीं बजा बजाते। गांव के लोग कथी? सब बतासन का एगो बात कह। चल। देखी अब उठ। हमर सार तोरा बहन के बजल का, तोहर बहन हमरा सार के नहीं बजल का? हाँ बजे नहीं होती की। तब तू एते मरू मार मार देना एकरा है कर कुटुम आदमी के अपना बहन के कथी नहीं कहे छा? कनी ज्यादा मरा गेली नहीं? हाँ भाई, मरी जदि कुछो भऽ जेतै तब एके ना गलती है तोरा बहन अल्लाह नहीं बुझाया। हे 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 ओना नहीं बस पीरे पाने छ त कथी जे मन से बजबे रे। कथी हम जे मन से बजै छियै? हमरा सार के मन छलै बतिया के, तोरा बहन के नहीं भेल तो मन बतिया के, तकर बाद हम तू हमरा कोरा में बैठल रह। देखी तोरा मन नहीं रहे तू केना में कोरा में बैठबा, तू हमरा पजरा में सटल रह। तोरा मन नहीं रहे तू केना पजरा में सटबा? सही बात कहै छी, गलती तऽ हमरो बहिन के होतै। तऽ ओकरो मार, ओकरो चारि चोरी के मारि मारलियै यऽ तब एलियो पीता तऽ पिताल छली तऽ देलियै। अगर हम पीने से तो हम ठीक कर तू कहै छी, अगर हम 400 फाड़ देता। जो जो देखी देखी गेदैया गई ठीके कहै छलै रूपचन में हैं जे ताली के तरफ से नहीं बजै है, दुनू तरफ से गलती एकरो होतै, गलती हमरो बहिन के होतै, लेकिन एकरा तऽ बढ़िया जकाँ धो देलियै, लेकिन ओते नहीं मारक चाही, अधमारू कऽ देलियै। भऽ सकैया हमरो बहिन के गलती भऽ सकैया, एहि लागी जे पढ़ऽ के बहाने कहै छलै माथा दुखाइया, आइ पूरा माथा ठीक करबै, ओकरो गदगदा देबै हम।